टेंशन से कपार फूटल छै ये कनिया आ गमछा ने लियो घर में हरदम घोसड़ल रहे छै। ये भनसा भात करै छियै ना लोग बात ये एकटा बात कहू आय। हमरा नहि कहू। सुनू। अहाँके बात सुनैत सुनैत कान के कोक मरि गेल छै। ए सुनू न, हमरा एकटा कानमे कीन दियौ न, कानमे एकटा नहि देखै छी, कान खालिए छै। आ एकटा चाँद जकाँ एकटा फुलिया बना दियौ न। ढोरबा कक्काके बेटा छै ओने, बुढ़डुनमा कक्काके बेटा सब बेटी सबके देखलियै, बड़ नीक नीक साड़ी किनलकै, कानमे किनलकै। ये चलू ने, एकटा साड़ियो कीन देबै, दसै चलि गेल छै। एहिठिना कहना छै, जते हाथी पालैमे तकलीफ होइ छै ओतनी तकलीफ कनिया पालैमे होइ छै। ये बाप रे, कनिया हरदम कखनो कानमे, कखनो नाकमे, कखनो आँखिमे, कखनो ठेसा, कखनो अलता, कखनो बिंदी, कखनो टिकली, कखनो रिबन, कखनो ब्लाउज, कखनो साड़ी। चुप, जेना लाबिए दै छै। पैसा के फैक्ट्री छै हमरा ला। फैक्ट्री नहि छै, कनिया छी तऽ ओहो नहि कए देलियै, लाबि देलियै की लाबि देलियै अहाँ ये? एक एक टका ला तरसै छी। हँ, बड़ तरसै छी। असली कनिया रहै छै ने जे से माया प्रेम में घरवाला के दुख आ घरवाली के दुख बाँटि कऽ रहै छै तकरा कहै छै। आ कखनो ई आनि दिअ, कखनो ओ आनि दिअ। सुनू ने, एकटा बढ़िआँ साड़ी कीन देबै आइ, दसै चलि एलै ये की ये? रामलाल। कानून हँ। बना देबै। घरवाली के कते चीज आनि दै छी, हमरा देखी तऽ हाथ गोर छुच्छे छै, एकटा बाला ने हमरो बना देती, सेहनता नहि छै हमरा। एना कर ना, दुनू गोरा मिल कऽ हमरा थकुच दे आ मांस तोरा आरके लुझि लुझि कऽ खो, लुझि लुझि कऽ। घरवाली एते कहलकौ तऽ कहली एको बेर थकू दे? हम कहलियै एकटा बाला बना दै लए तऽ कहै छी हमरा थकू दे। रौ जनमलहा के कहूँ थकुचल गेलै हँ? अहाँके डाह किया होइया? ई बड़ डाह अखनिये भए गेल। डाह नहि होइ छै कनिया, बुझल? ओना किया बजै छौ? देवाल कात बैठल छै आ कान पटा कऽ सुनैत रहै छै। आब करऽ लग कुत्ता नढ़िया जकाँ, आब लुझऽ लग, करऽ लग। अगल बगल के लोग देखते मजा लूटते, रामलाल का प्रतिष्ठा जो ना तोरा के रोड पर हटिया पर बेचान देना जो ना। एकटा कहलियो बना देले तऽ कते तामस उठि गेलो रामलाल तोरा। पैसा टका हेतै तब ने बना देबो, मुँह लऽ कऽ बना देबो। एते ने नहि कमबै छली तऽ कहै छलियो, आब तऽ कमबै छी, हमरो दुनू हाथमे एकटा के बाला बना दे। देखै छी। माथा खराब भए गेल, माथा हमर मरिया मरि जाय हम। एकरा तऽ घटले रहै छै सब दिना सब चीज, आ बाप भाय नहि देलकौ? बूढ़ भेलियै रामलाल, हाथ छुछे यऽ, बना कऽ देती दुइयो चारियो साल पिन्हतियै, सेहनता पूरा भए जाइत। बेटा कमेलक देलक बना कऽ। रह न गे, वृद्धा पेंशन के देना छियै परिचय पत्र के फोटो कॉपी आरू पैसा उठतै तोरा एकटा ठोका बना देबो। कथी ले किलोल करै छी? हमरे पैसा उठतै तब बना देबही, तब नहि अपना कमेला के बना देबही। तोहर पैसा हमर पैसा नहि भेलै? आ बौरिया के सब चीज आनि कऽ देबही। केकर अखनी केकर काका काकी जे बेटा बेटी हेतै जे ओकरा नहि देने हेतै नया बस्तर दर दसमीन? आ एकटा हम साड़ी एकटा कान मकल बनेले तऽ अहाँके एते रिस उठि गेल तुरन्ते ने। ककर भाय बाप के केकर दुल्हा नहि कीन के देने एती हेतै? माथा पर साड़ी लए ले। नहि कीन दियौ, छोड़ि दियौ, नहि जेब हम दसमीन। माने कतौ हमरा घुमै एहि घर परिवार से भागि जा, पैसा कौड़ी नहि रहतै हमरा, तोरा आरके नहि चिन्हबी कोइ। आ पैसा मांगलियौ तोरा तामस उठि गेलौ। पैसा तऽ नहिए कहलियौ, बाला कहलियौ बना दे, हाथ छुछे यऽ। आ बूढ़मे बाला बना के की करबी तू, से कह तऽ पहिने। आ फेर मरि जेबै तऽ ओहो बाला तोरे ने हेतौ। हम की करबै, बेच कऽ खा जेबै रामलाल? तोरे ने हेतौ। देख तऽ केहन लगैए हाथ गो। हमरा एना कर, हमरा कोनो 100 दोकानदार लए बेच दे आ आधा आधी तू आ तोहर पुतोह आधा आधी पैसा बाँटि ले। हम अपन नौकरी लगल रहब, ओकर सदबैत रहबै, तोरा आरके मौज मस्ती घरमे करैत रहियै। से कहूँ हेतै? मैं हमरा तोरा बेच कपार कऽ फेंक लाबो। मारे मारे पाछू लगल छी आब तोरा आरके। ले आब कहियो ने कहबो रामलाल हमरा एकटा बाला बना दे। हेलो फकना। हाँ भैया। फक बकलल हा नहि तऽ कखनी कहाँ से तोरा ताकै छियौ हम। की करै छी ये? 500 टका में ठिका लऽ लेलियै फेकै के, कहलियै सबटा ईंटा के फेंक दै छियै। 500 मे? की करबै भैया, बैठारी में सबटा जहाँ पाइ रे? बैठारी में जहाँ पाइ आबि जाइ छै सएह काफी। ई सबटा? आ की हेतै, एते से एते फेकबाक छै। हे सुन ने सब फेकिया। की भैया? हमरा तऽ मुल्का टेंशन भए गेलौ। की भऽ गेलौ? बैठ ने। की भैया? बाप रे, कहै छौ पाबनि तिहार चलि एलै। हाँ हाँ। कनिया ओनासँ से तंग करै छै, माय ओनासँ से तंग करै छै। कनिया हमरा बाली बना दिअ, बुलकी बना दिअ। माय कहै छै हमरा ठोक्का बना दे। कह टका पैसा एक टका कमाइ नहि छै आइकाल्हि, तते टेंशन देने यऽ। घरमे सुनैत सुनैत कान बहिर भए गेलै। भागि कऽ चलि एलियै, कहलियै आब मूड फ्रेश कतऽ करब, जाइ छियै फेकना लग। आ तोरा देखै छियौ काम करैत, की करबै रे, हमरा तऽ किछो फुरबे नहि करै छै। भैया हमही ठीक छियै, जखन तक बियाह नहि केने छियै। नहि तोरा तऽ ठीक छौ, मानऽ पड़तौ हे। हाँ भैया। जब तक अपना पैर पर खड़ा नहि भए जाइ छी, हाँ भैया, तब तक बियाह नहि कर। नहि करबै भैया। हरदम कहै छौ हमरा मौगी किछो से किछो कहिते रहै छै। आ मौगी जे कहऽ लगतौ, हाँ हाँ, हमरा माइयो के मन केहन छै रे, तुरते ओहो कहऽ लगतौ। अच्छा हइ छै, हइ तऽ काकीके देखसी लागि जाइत हेतै भौजीके। हाँ अरे बहरिया नहि बुझै छै, कमतीमे मायके तऽ बुझना चाही ने रे। आब ओहो वएह छियै, आब बहुरियो उमरे रहै छै तऽ नहि बुझियौ, माय माय होइ छै, कनिया कनिया छै, तऽ जे चीज ओकरा देबक छै तऽ ओकरो दिअ पड़तै। ई टेंशन केना के खतम हेतै रे फेकना, हमरा समझमे नहि आबै छै। भैया कोनो उपाय बतबऽ ने। एना कर। की कह? हमरा संगे तू हमरा घर चल अखनी। ठीक भैया। कनिए कालके लागी, तकर बाद तू चलि अइह। ठीक छै। हम रास्तामे हाँ बलसँ खसि पड़बू। झूठो के ओहिना ठकाने। सुन न। हाँ कह न। हम बोक भए जेबो, नकल करबो। अच्छा अच्छा अच्छा। तू कहे रास्तामे खसले ही एकर एकटा फेज सेट भए गेलै, शॉर्ट कए गेलै, बुझली? ठीक छै भैया। आब हरदम पैसा जे मांगे छै ओ सब पैसा हाँ, तऽ नहि छै। सही बात छै। हम जे बोका बनि जेबै, हाँ, आब उल्टले माइयो या कनियो, अच्छा, उल्टले पैसा देतै आ तकर बाद अपना आरके चलते। साँझमे तारी बमका देबाक छै भैया। तारी आ मौस सेहो, गुटका पान पराग जे मरदे मौज मस्ती करबै। भैया तोरा दिमाग के जोड़ा नहि छ। ठीक छौ? मस्त छै। चलबी हमरा संग अखनी? चल। अखनी नहि ने तो मालिक 2-3 घंटा में कऽ देबै। चल। भैया, ओना से बरू हम एबै ना। भैया साँझ में तारी पिए चलबाक छै। श्योर। चल। एडिया ठीक छन जा? मस्त आइडिया छ, चल भैया। कनिया के साफ से मजा चखेबै हम। चल आइ, चल। चल। हे भौजी, हे जल्दी निकलू, जुलुम भऽ गेल। की भेलै बौआ? काकी निकल। की भेलै? अरे रास्ता में बैसले भैया गिर पड़ले। ओकर पियवा में तखन से भैया से भोक भऽ गेल छै। फेकन। हाँ। हमरा जल्दी ले जो, इलाज करा के डॉक्टर लग ले जो जल्दी। हाँ। जो एगो रुक रुक रुक। ये भैया। आगे ते टेंशन देली तै दुआरे टेंशन भए गेल ये। एगो मेवा बेगो ओकर पियोगा गो। कथी काकी भेलै? गई, कुछ नहि भेलै, सीधे आबै छलै दुनू आदमी, भैया त्राय फटका खसि पड़लै, तखन से भैया भोक भऽ गेलै। एगो ले जो जल्दी डॉक्टर लग, जल्दी इलाज करा देखा जल्दी गो। जल्दी डॉक्टर लग जल्दी से ले जाओ कन बौआ। रुकू, ये रुकू यौ भैया। ये ओकर पियोगा की कहै छै? की बात? ओकर पियोगा पियोगा। कहै छौ पैसा पैसा नहि छै एगो हमरा भैया लग। छै पैसा। आब सुन न, दवाइ करै लए कम से कम 1 महीना डॉक्टर कहलकै। ओकर पियोगा आ पाइयो फेकना जल्दी ले जो। हे बौआ जल्दी ले जाओ, लिअ पैसा हमरा एते छै, ले जाओ बौआ, जाओ जल्दी। बाप से रे बाप। हाँ भैया के कहलकै सारा से, हम तऽ ओते बुझलियै नहि, हम तऽ टेंशन में आबि गेल छलियै। ये हमहूँ जेबै बौआ, चलू ने लेने चलू ने जल्दी से। अहाँ सब कतऽ जेबै? अहाँ सब नहि जेबै। की बात छै बौआ, नहि बुझै छी? फेकन जल्दी बाप ले रे जो बाप, ने 5 डॉक्टर 5 लग। 10 आ अथी 15 20 कहलकै। 20 20 5 10 15 20। एगो देबै, एगो एगो ओतनी छै ताबा ले जो ने। लेने जाओ जल्दी फेर से। काकी एतबे पाइ में नहि हेतौ। हम बाद में जाइ छी, भात लऽ लगा आबै कऽ छै देबै। फेकन हम। हम भात लगा कऽ देब, जाउ ने। हम घर मनकी कए देबै, जाउ बौआ लेने जाउ ने बौआ ये। आइ के बाद भैया के बेसी टेंशन तू सब नहि देने नहि करियै। किछो नहि मांगब आब। तोरे आर के टेंशन से भैया के एना भऽ जाइ छै। बाप की लागलै। देखै छी अतुका तार भैया के, देखै छी? भाई के फोन करबै। तार शॉर्ट कऽ गेलै भैया के तो। हम अखनी भाई के फोन कए के पैसा लाबै छी। हाँ हाँ, मंगा मंगा मंगा। हाँ हाँ। जाउ उठू। की भैया? हाँ हाँ। हमहूँ जैतियै संगे। हाँ, मामा नहीं के नहीं फोन करै नहीं, छै हाँ, हमे। अहाँ सब पाइ के जोगाड़ करू, हम डॉक्टर लग जा लऽ के जा रहल छी भैया के। हम हमहूँ संगे जेबै। नहीं नहीं, कोई नहीं जेते, कोई नहीं, नहीं नहीं, कोई नहीं जेते। अहाँ सब रुको, अहाँ सब पाई के भगवान दो। डॉक्टर कहलके काकी गई, डॉक्टर कहलके एक महीना कम से कम एकर इलाज चलते। एगो जाइ छै एकरा मामो के कहबै गो, एगो पैसा लए के एतै गो, हम जाइ छी फोन करबै भाई के। हाँ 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 जाओ लेने जाओ, या चलो ना। हमहूँ जेबै, ए, फेर बौआ गो। गेलै कतऽ गेलै? गो बाबू जाइ छै अपन भाय के फोन करबै, की भए गेलै ओकरा? बड़ देखै छी बाला बना दे गई, आब केकरा के आ नहि कहबै गो, तू कहली जे हम बाली लेबै आ झुमका लेबै गो, बाबू के टेंशन भए गेलै गो। अहाँ कहने रहियै का परचर निया बुढ़िया। एगो नहि लेबै हम बाला आब गो, बेटे नहि रहतै, हम बाला की करबै? हे दिनकर बाबा, ओ भगवान, के लोग नीक किया दऽ दिनकर बाबा। बेटे नहि रहतै तऽ बाला की पिन्हबै? हम नहि पिन्हबै बाला गो। हमहूँ नहि मांगबै। एही टेंशन देलकै ओ, हम नहि मांगबै आब किछो नहि। एगो बाप हम यो जाइ छी कचरा भायके फोन करबै। चलिए गो। सुन ना। हाँ भैया। आज जे छै तारी के बछार चलते। भैया, तारी जखनी दुनू भाई पीबै, हम ऊ फेंक देबो, टेंशन नहि लेबै। भैया, आइ हम तारी से नहेबे करबो। हरदम हमरे से पैसा मांगे छलैया। हमर कनिया तऽ आओर दुखे ने बुझै, आर my तऽ कनि दुखो बुझैत रहै छै। बाप रे बाप भैया। 7 बोतल हेतै रे, 7 बोतल। चूरो हम फ्राई करा ली भैया। छोड़ दे, कते दिन से आत्मा भूखल छै। 7 बोतल आ तकर बाद जे छै ने अथी वाला होइ छै ने, कथी वाला कहै छै, इलायची वाला। हाँ। उ खेबै मुँह मे का हाँ। इएह छै डॉक्टरी, एकरा कनारियो ने डॉक्टरी लए जाइ ला। ओ की होइ छै? हे काकी, हे काकी, सुन ना, सुन ना, हम किछो नहीं, इएह छै हम डॉक्टरी। किछो नहीं, सबटा ई केलको, ई हमरा सिखौलको सबटा बात। एगो कहलियै पूछी ना। डॉक्टरी लए के अहाँ की सब कहलियै? बजै छलै। हमरा भैया सबटा बात सिखौलक भौजी, पुछियो या कहै छी। मुँह घौसा, की जरुआ, जरुआ, बेटाके नाश करी तू पैसा ठगली। कपर के नहीं छोड़बै। कोई ठगे मिलल अहाँके, ये? कोई ठगे ई हमरा बेटाके पैसाके ठकै के भाग उड़ायल, बिगाड़ि कऽ नाश कऽ देलकै। हमर होश उड़ि गेलै जे एकरा देख के, हमरा चिंता मे रहियो हम। एगो बाप। काकी, हम किछु नहि करै छियै, सबटा ई करै छै। ना मस्ती करै छै, दारू पियै छै। ए, हमरा बेटाके तू बिगाड़ि कऽ नाश कऽ देलही, तू ठकि कऽ नाश जा चोर। हाँ? फेर शुरुआत बा? घर के नाश कऽ देलकै हमरा ई, ई हमरा घर के नाश कऽ देलकै। फेर शुरुआत बा? आँय? तो बा तो घर में टेंशन से हमरा कान पानि बारि देने रहियै हमरा आर के जे बेटा हमर गेलै डॉक्टरी लागे, केना भेलै नहि भेलै। भेल फोन करने टका लगाबै छै, उ 20,000 टका लगाबै छै। चलो, मैं मैं करै छी। ई केलकै, ई बिगाड़ि कऽ नाश केलकै हमरा बेटा। गाँव के बैठ के हमरा आरके पीर के खा लेलक घर में। घर में एकटा टका नहि, एकरा लग दौड़ै छै, ओकरा लग दौड़ै छै, पैसा के टेंशन में छै, की भेलै नहि भेलै, की भेलै नहि भेलै। हमरा की जानबै? हम नहि करबो। नहि करबी? नहीं नहीं, हम नहीं हमरा करबो। बेटा के घर बिगाड़ देतै। नहीं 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 नहीं। कान पकड़ कऽ उठ बैठ, कान पकड़ कऽ उठ, उठ बैठ जल्दी। फेर एहन काम करबही? फेर जिंदगी में ठकबी तू हमरा बेटा के, फुसियेबी नहीं तू नहीं पैसा नहीं ठकबी? नहीं नहीं। कान पकड़ कऽ उठ बैठ, उठ। जल्दी कान पर बैठ करू। जल्दी से, बैठ। जल्दी से, जल्दी उठ जल्दी। जल्दी, उठ। जल्दी। फेर एहन काम करे जबही? ए, ओ कान कान तो कान पकड़ै छी, छोड़ दही ना। कपर जरा हमर कान पकड़ै छै तऽ। उठ। उठ बैठ जाउ, उठ बैठ जल्दी से। कोइ ठकि की होइ छौ? फेर एहन काम करबी कहियो? फेर हमरा बेटा नहीं, तू नहीं, सिखेबही? कहियो नहि करबो। बोक बनि कऽ आ भए गेलै 20,000। टेंशन भए गेलै हमरा आर के जे ई खाली सिखलकै ई। भए गेलै, फोन कर दिए 20,000 लगाबै ला। क्या दे परोजन नहीं लगावेला। घरो में सबके टेंशन भए एकरा गेलै। मामा के हम फोन केने छै, एगो 5000 रुपैआ लऽ के आगो। रामलाल बोक भए अच्छा गेल छौ। टेंशन दै के रहतियै तऽ मारि देतियै तऽ नहि हेतै। सबके जीव उड़ि गेल छै, कर कुटुम के पैसा जोगार में छै। मैं सबके कह दे पैसा नहीं लगावेले, ठीक भए गेलै। अरे हो राखि देलियै। टेंशन किया देलियै फेर? और मारि देतियै हमरा को पिखिया के टेंशन हेतै नहि। बक लेल हा नहि तऽ। बजर बजर खसबो, चलू घर चलू। अरे भाग रे पगला। चलू घर चलू, आइ देखा दै छी।